कते ठोक है ने आधा घंटा भ गेलै तखुनते फोन केने छलै अबै छौ अबै छियौ। हमरा असियाल असियाल हमरा मन उगता गेल दिमाग खराब। भैया गए गे भैया हां रो कथि रे चिचियाइ छा गए दूरा सब जेबो हौ छौरी के देखै ला। रो कत से आबै छै? हौ कोनो गाम से आबो न आ कथि कहै छै कुर्सी तुर्सी सफा कर न। रो सब त बोली भातो भनसा के ओरियाबै ले पड़तै ने। गए भात भनसा खरी नहीं कर, पहले लड़का दैया के पसंद करते। हाँ। तकर बाद में कुछ ई पैसा लेबै 4 लाख रुपया आ बियाह में बियाह पैसा के सामान सब किनबै या पठा देबै। अरे 4 लाख 5 लाख 5 लाख ठीक है गए। हाँ चल गए छौरी कथी भेल बहरा निकल। कथी भेलौ? तोरा देखैया बहुत दूरा सब। आब से त कई करबे हम? आ देखी करने छौ कनन त हमर ड्रेस या छै त हम पिनबे कथी? है त कते नीक त छै फेकुआ के बहन छियै कि कोनो दोसर के बहन छियै? हमर बहन छियै कते हिरवाइन है देखी न। बाप रे ककर बहन छियै त कते फेकुआ के बहन छियै। ए बाप रे तोहर बहन छियौ त उड़ले फिरतौ। गे मैया देखी न तोरा सब जेतै ने त हमर बहन के एक चोटी देखतै त पसंद कर लेतै। ए सच? हां हां त पसंद जे कर लेतौ त हमर बात सुन। हां उ चट सिना जे मुंह से 4 लाख निकलै छौ से हम 4 लाख में बेटी दै वाली नहीं छै, नहीं करे वाली छै। सीधे कह दिए 5 लाख देबही त मंजूर छौ त कर। हाँ। आ नहीं छौ त अपन रख। हाँ, त फेर हमरो पसंद होना चाहिए ना। हम एहन छी त कथी केन कर देबी घिना। हां त नीके है तो की हगे त तै दुआरे तू देखिया बर के अखनी घर घर अखनी घर झुक जो अखनी घर में जो दूरा सब एते ने बोलेबो त आबि घर में जो त मुंह से अब तरस नहीं करिया कनी मुंह से बैठिया कनी ओठ में लिपस्टिक बढ़िया रखे खौ लाल टू टू कर आंख में ने कज आय त ताक लगा ने त ताक लगाइ नै छी त हरो भ गेलै कुर्सी सब साफ कर ने। हां कर ई हो ने से पाउडर उसने मुंह में कनी गोर लखबी तब हम गोरे छे बुझली ना। या ई छौरी के नीक बात खिच दे एकरा यो। हरो तोरा दुनु भाय बहिन के पटरी खाइ छौ जे तू कह जाइ छी हैं पटरी खाइ छौ कहियो? कर ने काम कहिया पटरी खेते हमरा ओकरा कहियो ने पटरी। हां ले एहन ससुरो से एतो त एहने लड़ाई करिया दुनु टा। काका देखो घर कोने छै? ए चले ले चले ये अगला छै ये अगला ई घर। हां हां अगला ए फेकुआ के घर में बड़ मेजबान सब आबै छै की बात छियै जाके बुझऽ पड़तै कनी। कखनी एतै नहि एतै दिमाग खराब एके खराब से कहू छै। उतर न कहलको यहाँ घर छियै। हां यहाँ घर है। दूरा सब छ सब। नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार। हम ही के फेकुआ आब आब बैठ बैठल जाओ बैठल। आय मिया गए मैया बैठू बैठू। हैया ना दूरा सब ये लो एक बाल्टी पानी दहे लाइब के। हौ दादा हौ हौ कोनो त छावे नहीं आब त कनी हौ मेजबान सब जाल है दूरा सब कनी आब त कनी बैठ त गए एक बाल्टी पानी लाइब के दहे न पानी देखी ने त जो ने लाइब दही टांग गोर हाथ धो लिया। ए छोड़ दे पानी से एको टांग संग घर बाइके छियै। कता खा भैया हौ बैठ बैठ न कनी बैठ। कता खा मेजबान सब छियौ? दूरा सब छी मेजबान सब। ए दूरा सब छियै ए त नमस्कार है ने। नमस्कार नमस्कार। नाचल है ने ओकरे देखे ला आयल है बियाह करबे उ छोरी के। ए त लगन पाती है त करेले सब ठीक है ने। हां पर खाइ छी। आ कथी करबे त लड़की के बोलबियै? ए त लड़की के नहीं बोलाते त ककरा बोलाते? कोनो लड़का देख लियल छी से ले ले बोला बोला भैया गए लेनिया बियाह कर लेनिया। हमर बहन के देखबे ने त एकदम में पसंद पड़ जात अहाँ सबके। हमर बहन एकदम स्टैंडर्ड है। हमर बहन देखा ऐ सौसे गाम में केकरो बहन नहीं। हमर बहन बड़ पढ़ल लिखल है तते केकरो बहन बेटी नहीं पढ़ल है। घर के काम अपन बहन। हाँ हमर बहन के पढ़ाई लिखाई में कम से कम 10 लाख खर्चा करने थी के भैया। हां हां आबै छियो रहने हे ओते नीक से बजिया। आ उ लाठी लेखा नहीं करी है से हम कहि देल। पूछतौ बाबा पुरखा के ना त निक से कहिए और कथी पूछतौ तोरा से नमस्कार करिए हेतै। ले बैठ त बैठ बैठ नमस्कार कर मैं नमस्कार नमस्कार। ले पूछल जाओ जे पूछल जाओ कथि कथि पूछल जेतै से। हां ले पूछ ना पूछ ना तू बियाह तियाह कर देते पूछ ना तू बड़का छ तू पूछ ना हम त धिया पुता छी। हम पूछबा पूछल पूछल। ककर बेटी छ? ठेकुआ। बाबा के नाम? बाबा के नाम भुसुआ। भैया के नाम? भैया के नाम फेकुआ। कतेक पढ़ल छ? 21 क्लास पढ़ल छै। 21 क्लास 19 क्लास से फेल आ 21 क्लास पास। ए पूछै छी ओकरा त कथि ले बाजै छ? हमर बहन छै त अपन बहन के बारे में हम सब कुछ जानै छी। हम नहीं जानबै अपन बहन के बारे में त दोसर कोरा जानतै। तो पढ़ाई छै तते दुआरे से तब 10 लाख रुपया खर्चा भेल है की एते दूर चल त। ए भैया कुछ नहीं करे पड़ते हमरा पसंद पड़े गेलै हम बियाह करबै हम बियाह करबै हम पसंद भए गेलौ? हां नीक है कनि बाद में जाके नहीं के कोनी से देख ले। हां फेकुआ के बहन ते फेकुआ के बहन पसंद पड़तौ नै। एहि एरिया में त हमर बहन देखा केकरो बहन नै छै हमर बहन। अच्छा बात सुनू पसंद पड़ले ने अहाँ सबके? हां हां पसंद पड़ले अहाँ सबके त बियाह करबै हमर बहन जे रहे त 4 लाख रुपया लगत। 4 लाख रुपया लगत अहाँ सबके। कैला त अपन बहन के हम पढ़े नै छियै लिखे नै छियै 10 लाख रुपया खर्चा भेलै आ ओहिसँ अधूहो नहि देबै त केना हेतै? ए आइकाल्हि के जमाना में लड़का लोग दहेज लेतै त लड़की लोग थोड़े दहेज लेतै। हम दहेज कहाँ लै छी अहाँ से? खर्चा लगल है अपन बहन में से हम कहै चुकी। पढ़ाई खर्चा कहियो पढ़ाई खर्च? हम पढ़ाई खर्च कहै छियै ने अहाँ सबके। हम लड़को लोग पढ़ै छै ना नहीं त अहाँके लड़का पढ़ै छै। आब कते पढ़ल छै नहीं पढ़ल छै त हम नहीं जानने छियै। आब हमर बहन आब केकर घरवाली हेतै तब अहाँके लड़का के घरवाली हेतै त अहाँके लड़का के काम देतै ने हमर बहन के पढ़ल लिखल बुद्धि दोसर के त नहीं देतै त अहाँ सबसे पैसा लेबै हम ने। वैसे कम नहीं हेतै? नहीं हेतै। हमरा कहै के छलै कि 5 लाख लेकिन हम 4 लाख कहबै। एने करबै त नहीं हेतै? 1 लाख में मान जाओ ने। नहीं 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 5 लाख से कम नहीं है भैया। 2.5 लाख ना रहले ले 2.5 लाख। 2.5 लाख में केना हेतै यो? 5 लाख से कम नहीं है। वैसे एको रन कम हेतै? नहीं हेतै कम। ए भाई हां ई त मोल मतलब जगह बात भेलै दिन बियाह से नहीं करे दो। नहीं नहीं भैया हमरा पसंद पड़ गेल है हम बियाह करबै। दो ये लड़की बड़ मिल जेतै चल के बड़ पैसा कहै छै की दहेज मिलावा ना मिलावा ना लड़की पसंद भेलै त पैसा की कोन जटी मारे हे छी त मानबे न करै छै त भैया तू काम न करै बढ़ावा ना बढ़ावा नहीं मानते हमर जमीन न है हाथ फाट बेच दियो तोर भाग में जतक सो सब बेच देबा। हां बेच दे तर हमरा लड़की चाहिए। ए भाई हां तोरा मने भए गेलो ने त ठीक से कर दै छी लेकिन हमरा कुछ शंका लागै छै की कनि चले बुला के देखबै तब न जे शंका से कर तर हम ओकरा से बियाह करब। कनि दूर चल के देखाबा त। ए फेकुआ के बहन छै लकड़ी रा और पसार घुसका त इटा हाथ सोच कर त ओटा हाथ चश्मा लगाइने छ कनि चश्मा खोल त। है नहीं छै अनहर हमर बहन हमर बहन कोनो अनहर छै कनही है। कनि रे जूता खोल के देखाबा ना। हौ हौ केहन दुल्हा अथी छ हौ त हमरा शंका लागल हम तोर नै केहन दुल्हा छ वेला के वेना के कहू देखल के लड़की के कोन ठीक बा अंगुली सब चेयर छै नहीं नहीं बोल अपन सौदा सब सही रही खोल खोल के देखबै हमर बहन के ओते दाम बढ़तै। आब 6 लाख दिया पड़तै। आब 6 लाख दाम बढ़ि गेलै सीधे। आब जते खोल खोल के देखबै तते बढ़तै आब दाम 6 लाख। हमर भाई के मने पड़ि गेल छै त पैसा कोन चीज छै? हां 6 लाख में ओकर फाटे सब बेच देने कहने छी त। ए भाई हां सब कुछ त ठीके छै। ठीके है भैया लेकिन पैसा में कनि घटैती त हेतै ना बहुते कह दे मिलावा ना हल्का कनि कनि मिलावे त भ जेतै पार लगावा। एने सुनो ना। हां 2.5 लाख में मानो ना। रुकू हमरा गार्जियन है हम अपना गार्जियन के पूछै छी। 2.5 लाख या 3 लाख नहीं कम। ला ला जल्दी जल्दी बोला के ए दूरा सब के 2.5 लाख। रो हम जे कह देलियो कह देली देखी हम जते कहने छी ओइसे ने एक पैसा कम ने एक पैसा बेसी करना छै त करो नहीं छै त अपन रास्ता ठीक है भैया हमर बात बुझली ने डायरेक्ट एकदम डायरेक्ट ठीक है ठीक है हां हां तोरा सब हां कथि कहल के अपने के गार्जियन बिना 6 लाख से ने ए बढ़ते जाए आप हैं हम अपन बहन का अपना लागी ने पढ़ेने छियै जे हमर बहन जे बियाह करतै ओकरा लागी हम पढ़ेने छी मान ले अहाँ हमर बहन जे बियाह करबै त अहे लागी ने हम पढ़ेलियै त केना हम पैसा हम कम कर दिए बिना 5-7 लाख से कम नहीं है त 6 लाख से ना बात बात में बढ़ै छै पैसा ए भाई हां जतेक अपना के कहै छी ना खुशामद के ततेक डाक बढ़ाइते जाइ छै भैया हम कुछो नहीं जाने छी हम तोरे भर में छै जनन के है ई हमरा लड़की चाही त चाही क्या बेर कहलियै मानबे न करै छै त कथि करबी हमरो ऐसे मतलब नहीं है तोरे भर में आयल छौ हमरा लड़की चाही ए भाई हां एहन लड़की ने संसार में कतबो के मिल सकै छै की आ कतबो कहै छी ई सब मानबे न करै छै चल लास्ट में 3 लाख दो 3 लाख मंजूर भेलै यहाँ सबके से कहू 3 लाख में हेतै मैया गई 3 लाख कहै छौ अरे हम उ बात सब नहीं बुझै छी हम तोरा कते कहने छियौ ओते हेतै त हेतै नहीं हेतै त नहीं नहीं हाथ 6 लाख से कम नहीं है देखली हां गार्जियनों के बात सुनिए लेली हां एहन लड़की बड़ मिलते दौ एहन बियाह से नहीं करे चल भैया चल चल गम आगे जाय हो गए तो कथि कहै छी रौ दूरा सब जाय हो त रौ हम कथि करबो चल जाय छै त कहि ने त मिला के कहि ने मिला के हम 5 लाख हो घुरु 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 जा चल गेल चल गेल घुराही ने चल गेल या तो का कत घुरबै गई गई इहो छोड़िया बरी सा गेलै या खाली तोहर कारण से त घर में कथि घोसियाल छी कि बहरा निकलबी ओ त हम बहरा निकल के कथि कर देबौ हैं हम त अरे है 3 लाख दे त नहीं कर लिए पड़े है त छली तू गप करे छली तू त हम त कहलियो जे 5 लाख त तू कह देलही 6 लाख कान त सुनै छौ है ने त 5 या 6 लाख में कोन फर्क है आप देखि ना दुनू लड़ाई घुरा लेती त नहीं हेतियौ चल गेल तले हां तखन अगा से है ने तो कह तखन से कहै छै 2 लाख त 3 लाख त 2.5 लाख त 4 लाख 6 लाख दुनू गोरा लड़ाई करने आब आ चल गेलो त आप कहै खाली एकर कारण से भेल एकर ए छौरा देख हमर दोख नहीं लगा 6 लाख 5 लाख से कम नहीं करे 3 लाख त 3 लाख 2.5 लाख में भ जतियै ना हमरा तो कुछो कुछो किन लेतियै हम ओइ पैसा के एकरा कुछो कुछो किनै ला पड़ल छी कुछो कुछो सब काम तू चौपट कर देली बियाह के बियाह बियाहो भ जतियै आ पैसा के पैसो भ जतियै हां त तोरा घुमबै ला नै पड़लौ हम ही छलियै बैठल दुरालक आ तू कहै छली 5 लाख 6 लाख आइ तक हम केना ओकरा घुरबै मानबै तू त सएह कहै छलियै हम ही ता कहै छलियौ ई अपना सब काम बिगाड़ को आ दोख थोप तो अपना कहली पहिने 5 लाख से कम नहीं करे हम ही कहाँ ने कहलियै त तोरा जे 3 में गेलौ त तोरा हां करऽ पड़ै छलौ आ कि उठ के चलि गेलै त बोलबऽ पड़ै छलौ बोलबऽ पड़ै छै उठ नहीं सकली टांग हाथ नहीं चलै छलौ से बाह के हमरा में के आँखि नीचा रहैया ओना आँखि नहीं नीचा से हम कहि देलियौ गलती करिए हमरा या फेन कहिए हमर में उनटल ले उनटल ले त बैठल छली तू गप करै छली तू आ गलती कर लेलियै हम हां त के कर इशारा में गप करै छली तोहर इशारा में गप करै छली तू कहै छली 5 लाख त हमहूँ कहै छली 5 लाख हम त 4 लाख कहल छलियै पहिने त तू कहली 5 लाख आ 5 लाख उ सब नहीं माने भला 2.5 लाख कहलकै अरे त हम कहलियौ 5 त तू टीटीसी लेखा बढ़ल जाइ छली 6 लाख सुना देलही गई आ बियाह तियाह नहीं है तो तोरा आब लव करके कर ले आब जोता मन है तो बुझली कि ना के त तोरा कहलौ अगा आन के छतर बाप ने रहै छी पैसे ले अरे छोरा चुप ओहन ओहन फेर कते एते हमर बेटी नीक छै देखैला त 1000 अब आप दूर आयते फेर 6 लाख कह दे ना सो कोई एकोटी दूरो नहीं एतो अरे छोड़ तू चुप ओते खर्चा करे छी से आँख नहीं सुझल छौ ई पिन्हबै ई करबै ई लेबै आ खर्च खर्च पैसा लगबै छली से आखिरी टर टर रहबै चुपचाप बैठल जे करबै से हम करबै ओहन ओहन मुला कते एते गई में यहाँ एक चोटी दूरा या बहे ने आ चल जाए घुर के त कहै छै बा एकर घर में दूरा सब गेल छलै एकर बेटी जरा नहीं करके कैला नहीं करके त एकर बेटी में कोनो कारण हेतै लड़की में रो कथि कारण छै हमर बेटी भरकत सब एकटा दूरा भरकला से सौंसे दुनिया के दूरा भरक जाय रो नहीं भरकतै कहबै या बौआ और के छै ने जेतै ने कोनियो कोनियो देखतै त लाभतै दूरा के तू बेसी नहीं बज। हां भाव आब हम दूरा तूरा सबके चक्कर में हम नहीं पड़ो जना हो तू करे के अपनो के कर। हां पर नहीं पड़ो तोरा नहीं कुछ पर हटले रह जाइ छी हमरो काम काज छै पड़ल जाइ छी काम करला आ उ बकरी लेखा म्याउ म्याउ नहीं करता बकरा लेखा जाइ के नहीं। गए गए बूढ़ भ जेतौ बेटी ना तब बियाह करे बूढ़ भ जेतौ बुढ़हारी में बुढ़वा दे रे। अरे अखिर क्या बूढ़ भ गेलै रो भरकर त 15 वर्ष के भाषे तू कला ना लग बजे छै लोग कहतै नहीं कहतै पहिले तू भ्या भ के कहै छै बजै के तमीज नहीं बूढ़ भ जेतै हमर बेटी बजैत रह आ करैत रह काम बिगाड़ छै तू आ दोख थपै छै हमरा हम जाइ छी जो कुछो कर। हम ही काम बिगाड़लियै हम ही काम बिगाड़ी अपने आ बीच में उल्लू बानर बनबैया हमरा ई बुढ़िया ने बियाह भेलै ने पैसा भेलै आब हेतौ आब कहिया हेतौ बियाह या नहीं हेतौ।